कथी है? हमरा गर्मी में बहुते घमौली भ गेलै। हाँ। कोनो एहन कपड़ा नहीं है जैसे सब चल हवा। ये ना कर ना मछल जाली के कही मत आर के सिया दे तू बौहक जलमल मार बौ अखरे हगा दे भगले के नहीं भगले। हाँ मर दे तो हम कथी कह दे रहियो तोला जे मच्छर जाली के कपड़ा सिया के लाके पड़े है ने। कैला रा कैला सिया के रखिया राजा के बेटा छे फरमाइश करैला भगले के नहीं भगले ऐसा नहीं लाखने छने ओइ जवा दे हवा दिया हवा ये नहीं आना हगा दे छिया बौहक बेटा कह के मारो एक भगले के नहीं भगले बोनही पर टोका आबै छै ये यो बैठे जाओ ये ये दो ये साल तू हमरा मार यो बैठे जाओ हरेक माल के कपड़ा ले जाओ ये दीदी सब यो बैठे जाओ साल ल लेलिए एगो दऽ देबै हम अपन मम्मी के आ एगो दऽ देबै बाबा के लाइत के बोल है एगो हम लऽ लेबै वही तो लड़ाइयो नहीं ये यो बैठे जाओ ये कुर्ती लिू बउआ सबके कपड़ा लू प्लाजो लू यो बैठे जाओ ओढ़नी रंग बिरंग के है कथी है? केना दै छ कपड़ा? कपड़ा केना दै छियै? जेहन लेब तेहन दाम है। हाँ। हाँ। ए कुर्ती के दाम कते है? कुर्ती के दाम 350 रुपया। ये भौजी, भौजी, ये भौजी। हाँ। देखियो ना कते नीक नीक रंग बिरंग के है, देखियौ ना सब रंग के है। कते नीक है। आइए कत अहाँके जहिया कोनो कपड़ा वाला आबै छै कुछो वाला आबै छै तऽ अहाँके चाहबे करी ना। हाँ ये भौजी कीन दियो ना बड़ नीमन है। हे ये ना सुन। आराम से लू बुझली ना आइए। घिचा तीना नहीं कर। हे एकर कपड़ा नहीं नीक छै बुझलिए दोसर के दिन हम कीन देब। भौजी कीन दियो। कथी बात करै छी लू ना रंग बिरंग के है। आउ ये माय के ये तो आइए जो तीन गो ओढ़नी गायब है। कौन कौन टाटी वाला हमरा चोरा लेलक बे कहू की सब किया ना गेलिए। ए हमरा आरके कीन दियो गार के पर हम सब तऽ छुबे नहि केलिए अखनी। हम यहाँ सब दिया नहीं कहै छी लू ना देखियौ ना ओहि टोल में गेल छलियै उतरवारी टोल में चोरी करे वाला तोरा मुंह में बाजर गिर पड़तौ कोर फुट्टा कहीं के केना हमर चोरा लेलक बिजनेस में घाटा लगा देत बौआ के जान माल सब है सारा आदि सब ये करती नहीं अथी करे। कहली की से कहाँ देखू एगो ओढ़नी उ और नहीं लू ना उजरका लेब कि ललका लेब कि पियरका लेब? आय करिकवा लेब? करिकवा लू आ केना दै छियै? एकर दाम है 200। 200? हाँ। हे बड महग कहै छियै लेकिन अहाँ ये तो आइ जे मिला के देबै तऽ काल्हिो कपड़ा लेब ने हमसब। कथी के जमाना कतऽ से कतऽ चलि गेल कतऽ में कहै छी अहाँ जे कहियौ तऽ जमाना ने गेलै कतऽ से कतऽ हम लोग तऽ आतै छियै। हे ये ना सुनू हम कथी कहै छियै 100 रुपया में दऽ दियौ। 100 रुपया? 100 रुपया के जमाना है यार जेहन रौदा में बौआ छी कथी नहीं उहे देखै छी हमरा पूजियो नहीं ऊपर होत ओ हम लेने छी 150 में। अहाँ मना मन लगाओ बुझलियै आ हम कहाँ दू ना हम एकरा 100 में दऽ दियै ना। एने सुन। देखू ना देखू ना। हाँ। नहीं यहाँ के दाम नहीं हमर दाम 180 रुपया में लऽ लू। बड निमन निमन कुर्ती है। हाँ निमन निमन कुर्ती आ ये ना बिलाइ जी के कैला कोरै छी आइ लेब तऽ एगो अथी करू पसंद। आहो बुआइए वाला सुरवाल में क्या? हे 400 रुपया दाम। ताले हम पसंद करू हम पैसा लऽ के आबै छी। ठीक छै बोल 400 आउ जल्दी हमरा जाय के है फोन। होतै प्लाजो सेट केना दै छ? 250 रुपया दाम है ओकर। 250 रुपया? ये दैया बहुते केना दाम कहै आगि लगा देला था सामान में। कथी आगि लगा देने है? आगि लगा देने रहते तऽ सामान रहते कि तोड़ के राख रहते। हे ये ना सुनू हे बेसी बात नहीं करल अबै छै हमरा सबके बुझलियै। हे बौआ ये बड महंगा दे है। नहीं देखलियै तऽ हाथ में ढौआ नहीं छलै ये बेसी। नहीं छलै। एके 150 रुपया जे 100 रुपया 150 में साल देबै। 150 में? हाँ दऽ दू ई वाला साल दऽ दू करिया वाला करिकिया वाला। ई नहीं देब ई बड़ महग देने ई दऽ दे चलू। हे तऽ हाँ एके रंग तऽ है खाली कलर फरक है एके डिजाइन। हम सब सामान के चिन्है छियै ना लौ पाइ लौ। दऽ दू दऽ दू सौले टा। हम सब व्यापार आइ से करै छी जमाना जमाना सब छी मोहल्ला में। कथी कहलियै? काल्हिो परसू आयब बेचै लए। होतै जाउ जाइ छी बोनही तऽ भऽ गेल। हाँ, ये ये बैठा जाओ ये कपड़ा लै जाय जाओ रंग बिरंग के लै जाओ हरेक माल। हौ काका लेब हौ पुतहु के लागे? नहीं लेबा हम कहै छी ओतेक हम सब बैठल छ लऽ लेबा। अयो बैठा जाओ ये ये माय गे थाइ गेली हम। ये तो यथा गेली प्रचंड रौद है। हो केना दै छौ कपड़ा सब हो? ये तो या तोरा सब वाला सामान न है। ए त हमरा लेल चाहबो न करी, एगो हम अपना लभर ला लीती की कनी वो ना केला खोदियारी छी रो। न जालीदार वाला खोजी छियो हम। ए तो अपना लभर के लागी ले हाँ। रे। त ले ना बड़ नीक है। देखावा न कनी। समीज सलवारो लेबी? हां दुनू लेबी की? ले ना देखी ना रंग बिरंग के है। देखावा न त। बुझबे जोकर लगती। जोकर लगते या भोकर लगते त हमरा कथी कहै छै? हवीला न इला केहन छ करी के भी छ कि उजर की छ? न है त फिर सियामे है, कनी लाल कलर में देती की खुलते ओकरा पर। लाल लेबा? हां। त लाल या त है कते नीक हो या। ई वाला? या न है भंटा कलर। निमन लगते ओकरा? त नीक नहीं लगतै। हो हमरा न बुझाइ ई ओते शोभते। आसमानी कलर के न? आसमानी कलर देखा दै छियो। लाबा त। छलै आसमानी कलर लुका। ये माई के गई आसमानी कलर कत चल गेल? से तू ही जानबा न, हमरा कथी पूछी छा कि तू ये तो या गदैया हमरा बुझा है उहे दुनू मौगी हमरा बुझा चोरा लेलकै। ये तो या वो ये चलिए रोकै न बुझा कोइया? ये यही टोल में ओकरा घर ल। ए त एनी रहै छी कभी कभी सब लफड़ा करिते मुहे। ये माई के हवा ये ना कर तो हमरा साइकिल के देखम तबे अबै छी। लाला आबा आबा जल्दी दौड़ पूछ के कर ताले आबै छी। देखी छियो हम मजा न रहै छी। कहै छी मौगी सब कम चोर होइ छै, देखते देखते दू चारि गो गायब कऽ देतो पतो न चलतो। देखू कते सुंदर लगैया। हां ये भौजी ई कलर हमर फेवरेट ये। अहाँ के जे चट चट जे कपड़ा चाही त देखलिए हमर दिमाग। ये भौजी गए गए तोरा लाज बीज नहीं लगै हौ। हैं ये माई गे हम बुझा चले ली है दुनू तोरे नहीं अपन पैसा धर हमर सामान ला। कथी भेल बौआ? पैसा रही तो हमर सामान केला तोरे ला गए? कि मैया के केला तोरे ला हमर सामान? हमरो के नहीं चोराइल के कहलक हमरो तोरा एखने देखलियो एना देखाबे चलिए हम ओतऽ से नहीं देखै छी हम अनरा छी तोरा ना बुझै छी। ला यानी चुपचाप देखै छी यसमानी कलर त ई भाई सर आधी चोरा लेने त कथी हम कहीं की कह दिया हे है का सवाल नहीं। एकर पैसा देना छलिए। ले चुपचाप ले ई पहिले हमर लाउ ला चुपचाप ले अपन पाइ। आइ का सही नहीं कमाई हा सही नहीं कमाई हा हमरा कह देता सही पूरा सही के हम तोरा लुटा दितिया। चौतीन भैया सर आधी कह के चोरनिया चोरनिया खानदान के चोरनिया कह के हे कह दै छियै। ले लेना अपन वो कह दो भाई वो कह दो हमर सामान किना क्या चोरनिया कहि के चोरनिया खानदान के चोरनिया कहि के हे जते बड़का घर हो चोरना बुद्धि हो चोरना खानदान के चोरनिया सब कहि के बेसी चटनी चटनी नहीं का कथी कहियो गाय भला आदमी कहियो भला आदमी कहियो हमर सामान चोरा चोरा लेने ई हम हर एक माल वाला छियै ई सामान आइल लिया सामान चोरा लेलक हमरा। ओ हमरा ढौआ नहीं से तोहर सामान चोरा लेता। ई हमरा चोरा लेलक देखो तीन तीन गो सामान। अइया ढौआ केना तोहर सामान चोरा लेता? किया गेली भाई सर आदि के घर में बुझा पानी नहीं चले कि कौड़ी नहीं चले कि ढौआ नहीं चले। हम बोझ हो गए। भैया ये बुआ पैसा देना छलिए देना। हां पैसा देना चाहिए नहीं। हां ये गोवरी के काजरा में तीन तीन गो चला चोरेंगे आ 150 रुपया दे के तू हमरा अथी करै छै गाय। ये हम चोर रहा बुद्धि रह तू बाजार में जेबे त तोरा त लठिया देतौ लठिया देतौ दुकान वाला। अपन सामान ले ले ना। या दिन के बाद जाइबियो ओइ मोहल्ला में तो तोरा दुहार न ले तोरा दुहार पर थूक फेंक देब। ए बेसी बोलबा ना त नहीं अब हमरो कहै हो तू जा हम बुझ गेली। हम त जाइबे करबै भैया सर तोरा नीक रहतौ तोरा घर में चाउर भरि देतौ तोरा घर में कुत्ता दऽ के मुति देतौ भैया सर अधि कहि के तोरा घर में त कुछो न जुड़तौ। भौजी अहाँ के एको रति ने लाज लगैया? एक घर में कोन कमी है ढौआ से यहाँ गेले चोरबै ला? हमरा नहीं चोरी पड़ल छल बुझलिए ना। अपन बहिन के कहियो 24 घंटा खंगटल रहैया कपड़ा चाही त ई चाही कथी है बैंक है एटीएम मशीन है 24 घंटा पैसा निकाल के दैत रहबै। ये ऊ कहला कीन देला त कीन देती ना चोरी केला के लिए। त पैसा नहीं छले कहै छी त नहीं सुनै छियै। पैसा नहीं रहते त लोग कहूं चोरी कर जेतै कीन देती ना अपन दोसर दिन से मानतियै त ना। अब बौआ ये कपड़ा सब निके निके छलै त हम दुनू के छलियै ना त प्लान बना के चोरा लेलियै। तो आबो ने लाज होइया। ओइ दिन से कहब त बेसी बुझै चलू घर कपड़ा लेते कपड़ा चोरी काम कर जाए कोन इज्जत प्रतिष्ठा रहि जेतै के गाम घर में। बौआ ये गलती भ गेल। गलती भ गेल आबऽ दियौ भैया के हम कहै छी राति में। बहु हे हे हमर दुलरुआ देवर नहीं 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 सुनू ना हम कथी कहै छियै आइ दिन से नहीं करबै चोरी आब कान पकड़ै छी जे क्रिया खुआ भैया के नहीं कहब के होते ल जाओ घर में जाओ। होते आओ ना चलू ना शरबत बना के दै छी गर्मी आ।